एहि टोलामे बहुते लोक सब गवार है, केकरो पास नॉलेज न है ओते। ठीक रह बौआ। कथी है? एहि टोल घर है बौआ? एहि टोलामे है। कनिका चश्मा देखू। के माय के, कत सुंदर देखाई। अहाँ के हबे कि घर वाला के? नहीं बौआ, ई हमर है। कहली डमरू जी के घर कतऽ है? डमरू जी के? हाँ। इहे पछाड़ी में। ए, एही पछाड़ी में? हाँ। आ तोहर पापा विदेश से अइलो कि ओतऽ छो? ओतऽ ही है, नया लिया अइती छठि में। ए ठीक है, ठीक है, जा बौआ जा। चश्मा। चश्मा हमर है, चश्मा बिना हमरा नहीं। हमहूँ किनबै, हमर पप्पा थी तऽ। हाँ तऽ किन है, जा, कनिका काम है हमरा टोला में। हाँ जा। बच्चा बड़ी स्मार्ट बुझाइए। कता कहलकै डमरू जी के घर? खराब भऽ गेल ये दैया गई माय। हाँ। देखी ले, एक घंटा घूम लिया तऽ एतबे भेटलै हुआ। अरे कर चीर के लै ले तऽ एतबे डलिया एतने के होतै। और आनि देबो, बुझले? हाँ तऽ आनि दे, कत जाइ छै? देखै छी, फोन करियो सती सब, जाइ छी नहाय पोखरी में। पोखरी में रे? हाँ। कले पर नहाना ले। वो जर नहीं, हम नहेबै ओहि कल में। ए, एकर हर तऽ अलगे रहै छै बहै। कखन तो नहीं कहबै से एगो काम कर देला से नहीं इतना कर चीर के ललके। कगो डलिया में होतै? प्रणाम यो डमरू जी। हाँ प्रणाम प्रणाम। अखन हम बीच में छी, नहाय जाइ छी। ए ठीक है, ठीक है, जाओ नहाय। ओही में धो दै छी ताले। काकी है? हाँ। प्रणाम। प्रणाम प्रणाम, आब बैठा। केना है हाल समाचार? बड़ चिकन है बौआ। ये बैठू ना, कनी बतियाही अइलिया, बहुते दिन भऽ गेल छलैया। नीमन से अच्छा नहीं? हाँ निमने से छी। बौआ, आंदोलन में तू नहीं गेल छला? गेल छली कि, सब सगारी तो हम ही छलियै। आब खत्म भऽ गेल उ सब चीज, आब नहीं है। हाँ से तऽ कहै छै लोक सबसे शांत भऽ गेलै। हाँ। सुनू ने, एकटा बात कहऽ के छलै अहाँके। कह ना बौआ, की बात? कहलियै अहाँके बेटा तऽ नहि कुछो करैत होत अभी? नहि। बेटा के बात कहै छ बौआ? देखै छौ पठैले ते आइ ई चीर कऽ ललकै, की कहै छ? मतलब निकम्मा। निकम्मा। तऽ काम नहि करत कोनो? लगा दह न बौआ, कोनो काम हो तऽ। ए कामे के बात तऽ हम करायल छी। कोन काम है बौआ? जेनजी युवा सब जब भी आंदोलन करी है ना, ओहि जेनजी युवा सब के लीडर बना देब अहाँ के बेटा के। कथी बना देबो? आब नेता और तो वोट नहीं लड़ते, लड़ते नेता सब नहीं वोट लड़ते? नहीं लड़ती। आब अगर लड़बो करते तो जते जेनजी के लड़का सब युवा सब है ना, हाँ। उ सब लड़ते। तो वही में जब हम अहाँ के बेटा के घुसा देब तो कते फायदा होत? ए, नौकरी लागि जतै। नौकरी लागि जतै। हाँ बौआ, हे गोर लगै छै, लगा दह। लगा देबे की, लेकिन कनिका मनका खर्चा करऽ पड़तै, कनिका मनके। कते खर्चा करऽ पड़तै बौआ? बेसी नहीं, 15 से 20 हजार में काम। तू रखबह ढौआ? देखी तो, देखी तो, हम केना रखबै? घूसखोरी बंद है। ई पैसा जे हम अहाँ से लेबै काकी, तो उ पैसा हम सीधे सरकार घर में फेंकबै। बौआ, तऽ हम थोड़े ढौआ देबो आ थोड़े ढौआ बाद में दऽ देबो तऽ नहीं होतो? थोड़े थोड़े कऽ के सरकार मानतै? हमरा हाथ में रहती, हम रहती घूसखोकी तऽ हम राखि लेती नहीं, लेकिन हमरा तऽ डायरेक्ट सरकार के दिए के, तऽ सरकार तऽ एक मुश्ते मांगतै। तऽ 10,000 तऽ है बौआ। ठीक ठीक, 10,000 में भऽ जतै। हम कहबै कि काकी हमर अपने आदमी है, तऽ बात बुझि लेतै। हाँ बौआ हाँ, लगा दह। कुछो नहीं कर फुर्ता करै छी, खाली मौगियाबा लेखन करैत रहै छी, जैसे ओहि जाय एना एना एना। आब मर्दाबा बनतै, आब लीडर हम बनाबै ने जनजी युवा सबके, तब देखबै ओकरा में कते पावर है मर्दाबा वाला। हाँ, बुझली? लंजिल बना दह बौआ। जेनजी पावर जिंदाबाद। जिंदाबाद। लगा जिंदाबाद। दह। हम जाइ छी अखनी, हमरा पाइ दऽ दिअ तऽ हम फॉर्म भरि देबै। बौआ, हाँ। पाइ तऽ अभी हम नहीं देबो, हमर बेटा अतै ने तऽ तू हमरा फोन नंबर दऽ दे, तोरा ओहि फोन पर पठा देबो। तऽ लाउ ने, डॉट कॉपी सब हम लिख दै छी अपन नंबर। ठीक है। हाँ लाउ जल्दी। आब ने लिख दिअ। लाउ ने, घर में गरम लगे है, हवा लगी है, लगा देब अहाँके बेटा के काम, बढ़िया युवा बना देब। भूखनी गे, भूखनी, भूखनी गे। कत रे? कनिका पानी ला देने गए। जो ना लड़िया रो लड़ सब लका कपार फोड़ के लगसिया। गे देश के लागी लड़ली, देश के लागी जानो चल जेते रूपचंद के तो फर्क नहीं पड़े वाला है। हां, तोरा देश से पेट भर देतो। देखी न तू आइ ने काल निक फल मिलते सबके। सबके मिलती फल, तोरा मिलतू के सौरली है दोनों हाथ है। लाया ना बज गई जो न किनका लाभ देना। नहीं जाइ छी हम, तोर नौकर नहीं छी हम। छे नौकर तो नहीं पर अखन तो देह में जान ही हमरा। जो करगा अपने से हम तो नहीं देबे करे लागी, बजा के खा गेल हमरा ई। कहाँ तोरा हम कोई चुप कर। ओना झुल के बा नेंगराइत रहबै, नेंगरा कहीं के सब दिन के तेहने है के सोहाने फटरी आखनी। जब फोन लगबही ना। फोन लगैयै? हाँ। आगे केना का लगैयै, कथी हम बजबै ओकरा ल? जे जे बात कहलियो से कहबही नहीं। इंग्लिश में त नहीं बजे है? नहीं, इंग्लिश में नहीं बजी, अपने सुन लेखन बजी। हम कहै छी औंचू पांचू वाला भाषा बजी। ना नान छुन मान छुन नहीं करे छे, अपने अपने लेखन बजी है। ये ना कर ना। हाँ। पढ़ल लिखल आदमी सबसे चेक करा ली ना कनी ई नंबर। रे वो चिन्हल आदमी तू लगा ना फोन। अगर चिन्है छी तू? हाँ रे चिन्है छी, कुट्टी के वही कतन घर है। कुट्टी के वही साइड घर है तो अपना घर कथी करैलु गाय? तो उहे तोरा चुन के बना दे, तू नौकरी लगा दे तू नहीं। हम नहीं, हम फोन तोन करब, हम जाइ छी बोले टोल में केकरो से देखे अभी। देख तू अभी फोन कर। कथी बतियबी हम फोन क के गई? रे फोन लगाबी ने जे कहतौ तै के उतारा तो देबी। बहुत जरगी रो धो ले हम फोन लगाबै छी, बड़ तोरा छै दिमाग खराब करै छै। जाई गुरगुरा आब उठैतै तब ने। हेलो। हाँ हेलो। कथी कहि देने छै हमरा माय के? अहाँ के छी? हम ऊ छी जे आबे वाला चुनाव में अहाँ सन सन युवा सबके खाड़ करबेबै। ये त कथी सब हमरा देबऽ पड़तै? अखनी कुछो नहीं दिअ पड़तै, आ जे दिअ पड़तै से हम अहाँ मम्मी के कहि देने छी। कहि देने छियै? कथी कहि देने होगा? तू पूछ ना काम भ जतै कि नहीं। ए हमर माय कहे काम भ जतै? हाँ काम केला नहीं होतै, हम जे कहि के आयल छी उहे काम होतै। हाँ गे कहि होतै काम भ जेतै। अच्छा फोन राख राख राख। 10,000 रुपया कहने है आ तोरा बड़का बना देतौ। आगे 10,000 रुपया कहने है? हाँ। आगे घूस गए? रे घूस ना एक बेर सरकार के देते। अच्छा ठीक है, तू घर में जो बुझले चाची पढ़ल लिखल से देखेबो ओना पैसा नहीं फेंक के जे कहि दी। तो कत जाय छै तू? तू घर में जो ना आबै छी। हां हम त जायबे कर छी, हम कत जाय घूम। रुचन भैया नहीं ठीक भेल? भऽ गेल ठीक। आब दवाई सब नहीं खाइ छै? खाइ छियै, ठीक भऽ गेलै। कतऽ एलै गा? तोरा देखैलियो। देखी तू गुरगुर देखै अबै छै आ हमर बहिन हमरा देखऽ नहीं चाहे। एगो बात कहियो? कथी? हे हम बड़का होबी ना तो हमहूँ जाबी आंदोलन में। हाँ एने घूसखोरी नेता सब रहती ना तकरा के दिहे कपार फोड़ अपन फूट जाए से फूट जाए, टेंशन नहीं ली है, लेकिन घूस खाए वाला के कपार फोड़िए कर। कपार फोड़ गोली लगा सीधा ठोक दे। हाँ छोड़िए नहीं, छोड़िए कि नहीं आप? तोर बहिन कहाँ हैं? तोर बहिन गेले घास ला। घास ला तोरा नहीं देखी यंकर गवार है, दोसर के बोली मात्र सुनी है। पूरा अनपढ़ गवार है, पूरा सही बात करी के छमपी। हाँ छमपी नहीं छमकी करीब लोलिया गेल छी की डांटने लगल आपका अपने से अपने लागल की कुदली ना से लागि गेली की कनिका दांत। देश के लागी तू मरू सकै छ नहीं हो? कैला नहीं, कैला नहीं, देशे के लागी त गेल रहली ना। हे बच्चर गिरो त तोरे ल अइलिया ये माइकी खुश रह। कथी भेल हई? आ कनिका लागि गेलै ओहि दिना। कत? भाग दौड़ में। ए आंदोलन भेलै तै में खसि पड़लै। कथी लगल लागि गेल? खसि पड़लै मुँहे भरे। त लोक बढ़िया जी का आंदोलन करऽ जाइ त मुँहे भरे गिरा गेलै। बहुते लोग फटी दैला हो। ए हम गेल रहियै ओहि लद्दी लसँ देखलियै पुल्ला पर से जे my गे my आदमी करमान लागल है एते टाटा कथी कोना सब लऽ कऽ रहल। तू नहीं गेल रहा? हम जाइबू ओहिमे मर। मोटका है नहीं सकी है। अरे। खाए पर ध्यान दे। ए मरबो ओकरे पच कऽ देबू। कथी रहल कैला ला? हमरा माय के हाँ। के के महिला आयल छै। हाँ। जे कोन दुन गेम कोन दुन जेम में बोलू हम जे अथी लगवा देबी मेन लीडर के नाम बोलू लिखवा देबी। के कहल का? ओहि टोल के कहै चले बोलू ओनी कुट्टी के पाछा में घर है। महिला? हाँ। कथी पर नाम लिखा देता? ऊ गेम जी कथी कहै छी गेम जी में जेन जी, जेन जी? हाँ हाँ ऊ है हमरा जेन जी के लीडर बना देता? हमरा दिया कहै छलै देखी तऽ हम भैंस के लीडर बन ही नहीं सकै छियै ऊ कहत ना हमरा अथी के लीडर बना देती। और कथी सब कहै छला? कहै छलै 10,000 रुपैआ बोलू दिया डायरेक्टे बोलू सरकार न सरकार ल बोलू जेतै हमरा जेबी में बोलू नहीं जेतै। अरे पागल दिमाग नहीं है, सरकार आब रहि गेली से सरकार घर में पाइ जेतै। तोरू सरकार तो नहीं कहै छलै सरकार घर में पाइ जेतै। डूब मार दे आब वो घूसखोरे के फेरी में पड़ल छा तू। तो ये कहै छै बोलू घूस के काम हम नहीं कर छी बोलू घूस के विरुद्ध आदमी छी से कहै छै। के छै लाब ने पकड़ के सार के हाथ गोर काट के यो नंबर देने है नंबर शहीद कर दी छिए। नंबर देने है यो। हैं? यो नंबर देने है। बोलवा बता। कहिए यो अब घरे घरे बोला ला। हाँ भैंसी करने बंद कर दिया तियो चोटटा। अच्छा ठीक है ले हम फोन करके बजाइए ता चाबुन निवन निवन नहीं तोरो हल्ला कर। हाँ करिया करिया एन में हल्ला करिया तू। अच्छा अपने तो भाई 10 आगे लिखाई अपने ही टूट बुझी छी छमकी ने तो जान है कते के हम फट्टा फाड़ देबे। तू कथी फट्टा फाड़बो हो तोरा त हम फट्टा फाड़ देबो। ये बहिन गे हां कनी को चाइन देता आई पर जाइन दिया आ तोहर बहिन का हां ए हां हां घास काटे गेल ना राख लख नहीं टोल के लोग से पैसा उसल में मजे कुछ हो जकरा से जते डिमांड करू तो the they केला कि पढ़ल लिखल नहीं है ना। ठीक है ओ यार हम कल परसों या प्रणाम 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 ई प्रणाम के नेंगरी बन जा बन एकरा गई भाई बन न तो वनीसा। हे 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 कथि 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 कोइला नहीं बनतै। हां ठोक ठठेरी वाला काम करे छै यहां। चकरा चकरा ठेक रहलियै हम ई ई जेम जेन कहै छै ई जेम जेन कथी है जेन जी जेन जी पावर। हां तो जेन जी के मेन हमरा सब के खलनायक जकरा मेन कहै रूपचन मा है रूपचन मा से सलाह ले लियो आंदोलन में गेल है कूद के माथा फड़ा के आयल है। कथी बुझै छै यहां के कहां कुछ भेल है? रूपचन से बेसी बुझै छी हम रूपचन जानि गेल कुछो नहीं उ हमरा कहल के भैया जखने अयतो तखने भैंसी घर में थुरी हां मारी हां। न न गोर लग छी गलती भ गेलै। अखने हम कहि दै छी बांध दही और ठोक ठठेरी वाला काम करबै दोसर के ठकबै। हम जे नहीं जैतियै आइ रूपचन माल त ठकली ली तो के 10,000 रुपैया त नहीं हमरा कहै छला घूस नहीं लेबौ सरकार घर में पठाबौ। पूछी तो सरकार के कुर्सी पे करबाउ है। न न हमर बाबनी गलती हो गेलै नहीं छी हैं अखने हम भैंसी घर में बनिया कथी बुझै छी पढ़ल लिखल छी हम त होशियार छी बोलू। गलती गलती भ गेलै आइ दिन से हम केकरो ठक ठक वाला काम नहीं। खोल दे त खोल दे ना खोलू काकी खोल दे जाइ छी हम घास चुपे चापे अनहर वनहर दाया बाया नहीं त क सीधे चल जा जाई रोड ले त नहीं त अखने रे कहल कहै छी कर फुटियारो कोरा के ठेक लेतै। अब समय रह गेलै ठका वाला आब नहीं सरकार नया नया बनलै य आ जते घूसखोरी जे होइ छलो पहिने आब नहीं हेतै। ए आब नहीं होतै। आ जते भी गांव घर के नेता छलो चुटपुटिया येलचा बेलचा सब सबके रद्द भ गेली। रद्द भ गेलै? हाँ जे झगड़ा होइ छलो यानी के झगड़ा ओनी लगा दै छलो से सब कर फुट्टा रद्द भ गेलै। रद्द भ जाओ मरि जाओ आब मरि जाओ जरि जाओ कुछ भ जाओ आगे में पजे दलाली वाला काम करे छली नेता सब। हाँ हाँ बढ़िया काम कलकिया चल बात कर रोड मोइक दीदी भ गेलै या नहीं त छी छोड़ दे चल गेलै जा ओहन सब के तहु ने अथी करे तो दिमाग से नहीं हमरा कल के तोरा नौकरी लगा देबू त की कह या या